हेलो दोस्तों, अहाँ सबके गुड़िया किचन मैथिली में बहुत बहुत स्वागत अछि, प्रणाम अछि। और एतऽ हम आइ पेड़ा बना के देखायब बहुत ही कम समय में और बहुत ही टेस्टी, सबके पसंदीदा। चलू हम बना के देखबै छी। सबसे पहिले एतऽ लेलहुँ हम भूजल चना। अपना अनुसार चना कम या ज्यादा लऽ सकै छी और ई ताजा छै, एकरा छिलका हटा लेने छियै। अगर 2-3 दिन पहिलुका हैत तऽ ओकरा कनि गरम कऽ कऽ छिलका हटा लेब। और देखियौ ठंडा भेला बाद मिक्सी जारमे दऽ देबै। और एतऽ हम 10 से 12 काजू लेने छी, अपना अनुसार कम ज्यादा लऽ सकै छी। और काजूके हल्का गरम कऽ लेने छियै जाहिसँ कि एकर नमी खत्म भऽ जाय, कच्चापन, और टेस्ट बढ़िआँ आबि जाइ छै। और यह 3 से 4 हरियरका इलायचीके बीज, एकरा पाउडर बना लेबै। और काजूके साथ अगर इच्छा हैत तऽ बादामो लऽ सकै छी, बादामोके हल्का गरम कऽ देबै और ओहिमे डालि कऽ पीस लेबै। आ देखियौ कते नीक पाउडर बनि कऽ तैयार भऽ गेल छै, एकदम मेहीन पाउडर बनि गेल छै। और ये पेड़ा प्रोटीन से भरपूर होइ छै। 2 गो पेड़ा खेबै तऽ एकदम पेट भरि जायत और बहुत ही टेस्टी बनै छै। एतऽ हम छानि लेबै, किएक तऽ एहिमे जे मोटका दाना हेतै से अलग भऽ जेतै। और छानि लेने के बाद और बढ़िआँ पेड़ा बनि कऽ तैयार होइ छै। और वीडियो में लास्ट तक बनल रहब, चैनल के सब्सक्राइब कऽ लेब, लाइक कऽ देबै और अगर हैत तऽ वीडियो के शेयरो कऽ देबै, जाहिसँ कि सब कोइ देख कऽ बना लेता। ओना सब कोइके अयबे करै छनि, लेकिन हमरा तरीकासँ एक बेर बना कऽ जरूर देखियौ। बहुत ही कम समयमे आ बहुत ही टेस्टी बनि कऽ तैयार होइ छै। और देखियौ एना कऽ चालि लेलियै। देखियौ आब एहिमे की करबै, एहिमे सबसँ पहिले हम दऽ देबै चीनी, पीसल चीनी। किएक तऽ दानेदार चीनी देबै तऽ मिक्स तऽ हेतै नहि, आ पीसल चीनी रहतै पाउडर बनि जेतै। मिक्सी जारमे पीस लेबै चीनीके तऽ पाउडर बनि जेतै। और अपना मीठा अनुसार कम या ज्यादा लऽ सकै छी, जते मीठा खेबै अनुसार। एहिमे हम दऽ देलियै ताजा मलाई यानी छाली, 2 चम्मच दऽ देलियै, जाहिसँ कि टेस्ट आओर बढ़िआँ आबि जाइ छै। एहिमे तऽ खोआ आर दऽ नहि रहल छियै, ओहि दुआरे एतऽ खोआके स्थानपर एतऽ हम 2 चम्मच मलाइके यूज केलहुँ, ताजावला मलाई। देखियौ आ एकरा बहुत बढ़िआँ जकाँ मिक्स कऽ लेबै। और ई पेड़ा बना कऽ 1 महीना तक को राखि सकै छी, जहिया मन हैत तहिया खा सकै छी। और एना कऽ बढ़िआँ जकाँ मिक्स कऽ देबै, किएक तऽ एहिमे पानिके कोइ अंश नहि रहै छै। पानि देलहा चीज जल्दी खराब होइके चांस रहै छै। और अखन गर्मी छै तऽ एहिमे फ्रिजमे राखि कऽ नॉर्मल रूम टेम्परेचर पर लऽ कऽ खा सकै छी, बाहर निकालि कऽ। एहिमे हम 2 से 3 चम्मच पिघलल घी दऽ देलियै। घी पिघलल रहै छै तऽ बनैमे बढ़िआँ होइ छै पेड़ा, तऽ घीसँ तऽ टेस्ट आओर बढ़िआँ भऽ जाइ छै। आओर घरके बनल घी छै। आओर एकरा बढ़िआँ जकाँ मिला लेबै। देखियौ एहिमे गैस चूल्हा जलबैके जरूरते नहि पड़ै छै और बहुत ही कम समयमे बनि कऽ तैयार भऽ जाइ छै। देखियौ एना कऽ बढ़िआँ जकाँ मिला लेबै। एहिमे जरूरत पड़त तऽ बादोमे हल्का घी दऽ सकै छी। देखै छियै, देखियौ हल्का आओर पड़तै घी। देखियौ दऽ कऽ एकरा बढ़िआँ जकाँ मिक्स कऽ लेबै, किएक तऽ फूलै छै घी, ताहि दुआरे एहिमे तऽ कनि घी लगै छै। देखियौ आ एकरा बढ़िआँ जकाँ 3 से 4 मिनट तक मिक्स करबै, जाहिसँ कि घीमे बढ़िआँ जकाँ फूलि कऽ तैयार भऽ जाय। देखियौ और कलर भी कते नीक छै। और अपना साइज अनुसार छोट नमहर जेहन हैत ओहन लोइ बना कऽ एकरा बॉल पहिले बना लेबै लड्डू जकाँ। और एकरा लड्डुओ बना सकै छी गोल गोल, अगर पेड़ा नहि शेपमे नहि देबै तऽ लड्डुओ गोल गोल बना कऽ राखि सकै छी, या घरमे पूजा पाठ यऽ तऽ ओहोमे बना सकै छी एकरा। लड्डू चाहे पेड़ा शेपमे गोल बना देबै तऽ लड्डू भऽ जेतै, आओर हाथसँ हल्का दबा देबै तऽ पेड़ा भऽ जेतै। देखियौ, अगर घरमे घी यऽ, सब सामान अछि, तब तऽ दिक्कते नहि छै, बहुत नीकसँ बनि जाइ छै आ बहुत ही कम, लगभग 15 से 20 मिनटमे बनि कऽ तैयार भऽ जाइ छै। आओर अपना साइज अनुसार छोट नमहर जेहन हैत तेहन बना लेब। आओर दोस्तो, बतायब केहन बनल। आ एक बेर नहि बनौने छी तऽ जरूर बना कऽ खाउ। आओर चैनलके सब्सक्राइब कऽ लेबै, लाइक कऽ देबै। देखियौ, आओर एनाहिए कऽ कऽ हम सब पेड़ा बना लेलियै। देखैयोमे कते नीक लगै छै कलर, आओर बहुत ही कम समयमे बनि कऽ तैयार भऽ जाइ छै। देखियौ, आओर एकरा स्टोर कऽ कऽ जब मोन हैत तब खा सकै छी, गेस्टके खिला सकै छी, बच्चा नमहर सबके पसन्दीदा। फेरो मिलब अगिला वीडियोमे। लाइक, शेयर, कमेंट, सब्सक्राइब जरूर कऽ लेब। Thanks for watching, thank you, धन्यवाद।